गेलै गे। आ लव मैरेज के लिए बाबू के पैसा बच गेलै गे। चुनमुनिया डाली। हाँ। अरे आपसे हम बहुत प्यार करते थे, इसीलिए आपसे बियाह कर लिए हैं, समझे कि नहीं? तो हमहूँ तो प्यारे करे छली बहुत, तें हम अहाँ संगे बियाह केली है। हाँ, अरे दुनियादारी सब किया नहीं एक भ जाए, लेकिन अपना दुनू गोटा के अलग के होय के कोई जरूरी नहीं छै। कभी नहीं अलग होबै। कोई केतबो कुछ कहते ओकरा बात के माने के नहीं छै, ठीक छै। बुझलियै? ठीक छै, खाली अहाँ ना हमरा छोड़ब। अरे हम नहीं छोड़ब, अहाँ के साथ फेरा के साथ सातो वचन के साथ निभाबैत रहब। की? ठीक छै, चलू। चलू घर, हमरा घर चलू। आ हमर बाबू सब छै, सब गोरा अहाँ के देखत। कहलहुँ कुटुम, कोनो चीजके हमरा घटी नहि यऽ। हाँ, दू गो लड़का ई हमरा, एगो बड़का बेटा हमरा सूरतमे रहै छै, हीरा घसै छै, आ ई छोटका बेटा हमर छै, पूरा ग्रेजुएशन एकदम फाइनल छै। हम कए बेर कहलियै रे बौआ, 5 लाख 10 लाख रुपैआ ले आ कारोबार खोलि ले। ई कहलक पापा मैं यहाँ नहीं खोलूंगा, मैं आपको विदेश में खोलूंगा। तऽ विदेश में फॉर्म भरने छै, एगो गोइठा कंपनी खोलि रहल छै विदेशे में हमर बेटा। गोइठा कंपनी? हाँ, गोइठा कंपनी। कहलकै पापा ये गांव घर में गोबर को फेंकाता है इधर उधर खेती में, ये सब गोबर को एरोप्लेन में ले जाएंगे हवा जहाज में, आ वहां पर में जाके आ सबको गोइठा ठोक के आ काउड बफेलो वुड इसके नाम से जो है सो बेचेंगे यहाँ डॉलर के हिसाब से। आ छोरा पढ़ने छै एहि जमाना के अंग्रेजी, तऽ हम कहलियै बौआ रे अपन जे मर्जी छै कारोबार खोल। ई हमर बेटी भेलै चंद्रकला। अच्छा, अच्छा। हाँ। प्रणाम। चंद्रकला बेटी। ई चंद्रकला अछि कि भद्रकला? ई चंद्रकला। अच्छा। आ एगो हमर बेटी भद्रकला हरिहरपुर में बसै छै, दूगो बेटा दूगो बेटी। अच्छा, अच्छा। भगवान भगवती के कृपा से बड़ नीक घर बर एकरो मिललै, एकरो बजा लेलियै। कहले कि गे भाय के देखा सुनी भऽ रहलो हन, आ बात जमि जेतै तऽ बियाह शादी कऽ देबै। दाय जमिए जेतै बात की। चूना लाल के जे छै से बात उएह कऽ लेलियनि हिनकासँ, कहलियो जे बियाह शादी अब सम्पन्न भऽ जेतै तबे तू जइहेँ जे छै से सासुर, बुझलही? कहलियै कि जे हिनकर बेर बेर कहनाम छै जे जे देनी लेनी छै ओ तऽ ठीके छै, लेकिन उएह जे छै से कहलकै कि जे लड़काके देख लेब तऽ जो आ लड़काके तैयार कऽ कऽ लेने हाँ, आबी। हाँ, हाँ, कनि जल्दी जल्दी, हाँ, बड़ी दूर हमरा जाके। लग अखन किछु नहि बात, अखन जो लड़काके लेने आ, हाँ, हाँ। जल्दी लड़काके नेने आ। आ कहलहुँ हमरो कोनो चीजके भगवान कमी नहि देने छथि। हाँ। हाँ, हाँ, हमरो कमी नहि देने छथि। लाउ जल पिबियो, जल पिबियो, जल पिबियो। हमरा की पता किछु ना बौआ कहाँ छै नहि छै से, आँय? हमरा से पूछलियै हन ओ कहाँ गेलै नहि गेलै, हमरा बता के कोनो गेलै। हँ आँय, जे हमरा अहूँ कहै छियै बाबूजी पूछै छथिन से। अरे बाबू बेर बेर हमरा कहै छै कि चूना लाल के तैयारी कऽ के जल्दी लाही, जल्दी हे लाही। भगवान, तऽ हम कथी करी, हम कथी से ले एबो? हाँ, तो फंसे वाला बात भऽ गेलै, तऽ घटक आयल छै बौआ के, आँय? उ रंगना में छैये नहि, आ बाबूजी पुछथिन तऽ हम की कहबै? बड़ा खिसियेथिन बाबूजी, बड़ा खिसियेथिन। आइए भौजी, आँय? ई चूना लाल कतऽ गेलै? अरे हमरा कहि कऽ गेलै से हमरा पूछै छी अहाँ, हमरा कहि कऽ गेलै या? एक तऽ सर दर्दी हमरा भऽ गेल जखन से अंगना से गेलै हन तखन से। चंद्रकला देखै छक गे, तोरा कहने छलियो, कहने छलियो कि चूना लाल के तैयार कऽ कऽ आना, तू एतो गुब्दी मारि कऽ बैसल छही। कतऽ से? 5 लाख रुपैआ आ सोना के चेन, अंगूठी, गाड़ी एगो एपाची, सबटा बात भेलै हन। कुटुम्ब बड़ बढ़िया छै। कहलियै बियाह शादी भऽ जेतै तऽ भगवान भगवती जेनाहिते बड़का लाल बहादुर के जेनाहिते घर बैस गेलै तेनाहिते एकरो बैस जाय घर। कहाँ छै, कहाँ छै बौआ चूना लाल? चूना लाल हमरा कपार में घुसि गेल है, देखा ना। अनटेटल छौड़ी बात बजै छै के, कहाँ छै? हो बुढ़बा, उ ना राइते से गायब हो, ओकरा हम नहीं देखै छियो, राइते से कतऽ गेलै नहीं गेलै से हमरा नहीं पेरा। राइते से गायब है? हाँ। कन्या। हाँ जी बाबूजी। गुब्दी मारने छहक, ओतऽ सर कुटुम छै, चाय ताय बनेबो, खुशी में रहबो। एँ के तऽ देखै छै लोकके जे छै से दलान पर मे अबै नहि छै कुटुम सब, घटक सब अबै नहि छै, अपना ओतऽ घटक आयल छह। एकरा कहलियै कि जे बियाह दान कऽ कऽ हमहूँ फ्री भऽ जायब, दियादनी एतऽ तऽ हाथ बटेतऽ काजमे। हमर बेटी कते दिन रहतै, इहो जेतै अपन सएह घर, एतै काम काज करतै, मौसरी झाड़तै, सरसो हाँ, मौसरी झाड़तै, सरसो सब उखड़ै छै, गहूँम हमर कटनी बुढ़िया मे कहलकै जेतै। आबै ला। तऽ बाबूजी इएह कहथुन, लड़का के कोनो अते पता नहि छै, हम लड़का के भौजी भऽ कऽ जेबै अंगना मे नाचै लए आगू मे सबके? आँय की बजै छक तू दुनू? सही कहै छियन बौआ, काल्हि राति से कहाँ देखल छै, कहाँ घर पर आयल छै? चूना लाल एबे नहि केलै हन काल्हि सँ? नहि। तऽ जब चूना लाल घर में नहीं है तऽ आखिर चूना लाल गेलै तऽ गेलै कतऽ? के हम तोरा भगा लेलियौ हन तोरा घर से, हम तोरा भगा लेलियौ हन तोरा घर से, तोरा तोरा से के डर से गे तोरा से के डर से। साबुन लगा रहल छलै, नहाय छलै, नहा आबू, कऽ आबू। अबै छै। अच्छा ए बाबू, बड़ तोरी बहिनी के ई कुटुम किया भागल गेलै उम्हर? गोर लगै छिया बाबू। अरे गोर की लगबे सरबा कही के, नहीं तऽ घटक आयल छौ दरवाजा पर में तोरा देखा सुनी करे ले। 5 लाख रुपया सोना के चेन आ एपाची गाड़ी 2 चक्का वाला लेलिए हन, आ तू एतऽ जे छै अरे माला गोर ताला किया लागिए ना पहिरने छी? डार्लिंग, गोर लागिए ना बाबू है मेरा। हाय हाय, चलू उम्हर जाओ। केकर बेटी के लऽ कऽ चलि एलियै हन? केकर बेटी के? कोन छौड़ी छै ई? अपना गाँव के तऽ नहि बुझाइ छै। यौ कुटुम। हँ हँ। ई कुटुम सब के छै यौ? ई सब इएह ने हमर बेटा भेलै। हटियो ना, अहाँ उम्हर जाउ ने, अपना गाँव जाउ। अरे ओकरा कथी ला भगबै छ बाबू? हो हम बियाह के लिया बाबू, हो हम बियाह के लिया। घिनल के, घिनल के। पटना गेलिया घटना के लिया, भुटिया के हम उठा ले लिया बाबू, हो हम बियाह के लिया बाबू, हो हम बियाह के लिया। अहाँ कथी ला चौंकै छी? बैसू ने। की भेल? अरे ओनाहिते कहै छै। सनकि गेलै हन, बौरा गेलै हन। पटना गेल छली घटना करै ले रे सरबा। इंजीनियरिंग के कहली कोर्स करबै हम आ विदेश में गोइठा कंपनी खोलबै, बड़का बड़का बात कहलिए। चौक पर से लऽ कऽ जते बान्ह तक खेत छै सब देखा देलिए कि अपने छै। एतऽ बात फिट केने छी आ तू कतऽ से लऽ एलही छौड़ी के? है दोसर के पट्टी देखा के ए चाहे छै। कुटुम। आय। या बेटा है? हाँ, हमर अपन बेटा छै। चूड़ा लाल एकरे नाम छै? चूड़ा लाल ने, चूना लाल। चूना लाल। हाँ। तो एम्हरा बता, एम्हरा बता। जा नाम बौआ रे, नाम कहै अहाँ छोड़ियौ ने, अहाँ जइयौ ने। अपन तऽ बहू के किया छोड़ के जाइए कतौ? बहु रुबै यौ यौ। हाँ? ए बजा के हमरा जूता मारलहुँ अहाँ। एक यौ। सेकंड, एक सेकंड, एक सेकंड। आइ। एक सेकंड। बहू कोन? बहू कोन? बहू कोन? बहू रे सरबा, केकर बहू? हमर बहू। बियाह कऽ लेलही? बियाह कऽ लेलियै। देखै नहि छहक तोर पुतहु ह? आँय देखै छहक, मांग में सिन्दूरो हम भरि देलियै। आँय आब कहक। सरबा सबटा कैल धैल पर में पानी फेर देलकै। हम सोचलियै कि 5 लाख रुपैआ लऽ कऽ तब जाकऽ ई सरबा के बियाह करेबै कतौ, आ बुझऽ कि फ्रीए में कतऽ से जाकऽ लव मैरिज कऽ कऽ कतऽ से भुटिया के उठा लऽ एलै। यौ कुटुम, एम्हर आउ, ये बाहर आउ, एहिठाम आउ। आँय। आइयौ, एहि बियाहल छौड़ासँ हम अपना बेटीके बियाह करायब एकरेसँ यौ? हम तऽ सोचने छलहुँ, अहाँ कहलियै कि एह विदेशमे गोइठा कंपनी खोलतै, तऽ मोन भेल कि नहि 2 चक्का नहि 4 चक्का देबै आ 5 लाख नहि 10 लाख रुपैआ देबै, एह हमर बेटी राज करत। आ इएह बियाहलसँ हम बियाह करब बियाहलसँ? आय। कुटुम। आय। कखनो कखनो नारियल ऊपर से देखऽ में लागत यह यह, हाँ। आ बाद में तर में सूखल रहै छै। हाँ, तऽ ओहन नारियल अहीं खाउ, अहीं खाउ। हम जाइ छी, एहि घरमे हम रिश्ता नहि करब। कुटुम। नहि। ए हे हे, सम्हरि कऽ कहलहुँ ने, कहलहुँ ने कि ज्यादा तामस पीत में रहबै तऽ नहि, अपने नहि। बेर हाथ तोड़बा लेबै। अहाँ, अहाँ, हम नहि रुकब। यौ कुटुम। होय, हमरा कहै छै। आइ सरपा रे। आँय बाबू, जा जा जा। चाप के मार देबो आइ, मार देबो, कंठ चाप के मार देबो तोरा, एतै मार देबो तोरा कंठ चाप के। कुटुम भाग गेलै। मार देबो कंठ चाप के एतै। जा चुना बहुआ। बीपी के गोटी ला के छोड़ी। बीपी के। बीपी के गोटी ला के। 5 लाख रुपया बर्बाद केने छलियै, सोना के चेन आ 2 चक्का वाला गाड़ी। आई कतऽ से भुटिया के उठा के लऽ एलै पटना में, छोरा घटना कऽ के लाबि गेलै। कनि लड़की तुम इधर आओ, तुमको गार्जियन नहीं है कहने वाला, मेरा बेटा को संग में क्यों तुम आया है? शादी को क्या लेके हमरा से? शादी क्यों किया, एकरा बाप से पूछा तुम? हम कैसे पूछते आपसे? जब हमारे पति थे हमारे पास तो हम आपसे कैसे पूछते? ई तो सरबा बेकहल है टुनकी वाला। बाबू प्रेम करता था। आइयो बौआ। इसीलिए कऽ लिए बियाह। कहलियो बाबू, बीपी के दवाई कतऽ धने छौ? बीपी के गोली नहीं मिले हो, बीपी के गोली नहीं, तोरे खा जेबो, चिबा जेबो हम। कोन नक्षत्र में कोन दिन तका के तू एतो एला? हम तोरा मंगेलियो एतऽ कि भाय के जे छै से शादी बियाह हेतै, ओहिमे कनि सम्हारि दिहन, आ तिहन तू सब छह कि जनम ले तब माय के खा गेलही, अखन देखी तोरा भाय के बियाह टूटि गेलो। हो तऽ मारि थोड़ा ही गेलो, अब जाके बियाह कर लेलको तऽ हम कत में जाके बैस गो। आ हम की करियो? कत में जाके बैस कनिया इम्हर आउ। हाँ बाबूजी। कहलिए कि सच्चे में हमरा बेटा अहाँ से बियाह केलक हन? हाँ, बियाह कऽ के एलियै, नहि देखै छथिन। की करबह कनिया, आब तऽ छोड़ा जे छै से जुलुम कऽ देलकै। ऐं आब की करबह, एकरा लऽ जहाक जे छै से, आब की करियै, मारि थोड़े दियै। चली आउ हाय। साथी। बाबूजी इएह कहथुन तऽ अतबे टा के हमर दियादनी रहतै? आ दियादनी हम केना कहबै? अरे छोट नहि रहते तऽ तार गाछ हेतै ताके कतऽ से एतऽ दियादनी कतऽ से एतऽ अगर तोरा सोचहक तऽ काल्हि जाकऽ तोहर बाप अगर एतबे टाके रहितौ तऽ ओकरा तू बाप नहि कहितौ पापा नहि कहितौ सारा सोचा हुआ बात को इस लोगों ने खराब कर दिया सब सपना को मेरा जो है सो बर्बाद कर दिया सपना को फोड़ दिया हाँ तो कुप्पा कुप्पा तो बेरे जरूर से की करतन आँय? ये लो जा इने के गीत गाबि के लो जो ने लो जो ने एकरा गीत गाबि के लो जो ने पर छान चलिया भौजी सुंदर दियदनी है सोहावन लागे कनिया छै तो बारा सुकुमार है बुझक एतै एते छोड़ि देलकै एतै एते छोड़ि देलकै जेहो दहेज मे देलकै सेहो एते रहि गेलै ए देखियो दाई ये अपना सबके मुँहे पकड़ा के बंद कर लेलकै ये छुटि गेल छलै हन ई कहाँ गेलै बौआ जाथुन ना बेटा पुतोह एको बार घर में बंद कर लेलकै घर ओहिमे लऽ कऽ जाथुन अटाइ छी हाँ ई आबिते मातर सरवा घर बंद कऽ लेलकै बुझक लड़की कमजोर छलै हन छोट खुट्टी के छलै हन एँ छोड़ाके सोचबाक चाही कि किछु दिन रहऽ दैते खाए खेलाए दैते आ से घरमे ओगतायल छलै घुसि गेलै एम्हर बड़की पुतोहके हमरा धिया पुता होयवला है एम्हर छोटकी जाकऽ बच्चा दऽ देतै किम्हर किम्हर खेलेबै बड़कीके खेलेबै कि छोटकीके बुझक कले दुनू पुतोहके बच्चा होयवला छै एहि छौड़ीके की भऽ गेलै चंद्रकला गै गे तोरो बच्चा होनहारी छौ दूर जा बुढ़बा तोरा दिमाग उमाग नहीं है आ हमरा धिया पुता होय वाला नहीं छै मच्छर घुस गेल छले जे उल्टी होय लागलक हमरा बुझक ई मच्छरो के तोरे मुंह में जाय के छलो बथान पर छो चाय बना के अनिया नवकी पुतोह के केहन चाय देतौ आइ वएह तो आब खैथिन ग नवकी पुतोह के हाथ के तरल भूजल my गे my गे दैया गे दैया अखुनका युग में ककरा पर लोग विश्वास करना चाहिए है हम अपना परिवार के दे दिए थे दुकान पर अंडा वाला दुकान पर हैं? आ से एगो छोड़ा संगे वो फरार हो गया है के गो गाँव में खोजे हैं आ से न मिलता है कहाँ गया नहीं गया से नहीं गई मगर छोड़ेंगे नहीं भगवान के लाख लाख शुक्र जे आइ हमरा बचा लेलक आँय कह बियाह हुअसँ पहिने नगद गिनऽसँ पहिने हमरा पता चलि गेल आ कि लड़काके कैरेक्टर ई छै ओ तऽ हमरा सामने आबि गेल तेँ ने नहि तऽ आइ तऽ हम अपना बेटीके गर्दनमे चक्कू लगाइए देने छलियै हँ लगाइए देने छलियै हँ नीके भेलै ओ बाबा एगो बात पूछू की पूछू ने हमर परिवार फरार भऽ गेलै हन बुझलियै देखलियै हँ यौ महाराज रहिता अहाँके परिवार फरार भऽ गेल तऽ एहिमे हमरा किया पूछै छी कि अहाँ थाना जायब हम कोनो दरोगा पुलिस छी के बताए आपको कहाँ कहाँ खोजे पटना से पैदल आके अतो तक हम आए हैं तब न मिलता है पटना से खोजते हुए आए हैं हो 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 एक चीज बताइए क्या बताइए नी? आपकी पत्नी देखने सुनने में कैसी है हमरे एते गो हाइट में है आ गोरा है अही एते गो है आ गोरा है हो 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 आरो तोरी बहिन के कहीं हम जे छै गेल छलियै हे रिश्ता देखै लए हँ आ ओहिठाम जकरा सङ्गे हम बियाह जे लड़का सङ्गे करै लए छलियै आ ओ जे जाहि लड़की सङ्गे बियाह कऽ के एलै कहीं वएह तऽ नहि छै आँय कनि एक बेर पूछि लै छियै आ देखियौ सरकार हाँ बताइए ना आब ई तऽ हम नहि कहब कि हम जे लड़कीके देखलियै हाँ, हाँ, हाँ। से वएह छै लेकिन हम अपना बेटीके बियाह करऽके लेल हाँ एकठाम कुटमैतीमे गेल छलियै कौन गांव गए थे चुनापुर छै ने हाँ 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 चुनाव बगलेमे छै बगलेमे छै हाँ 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 ओहिठाम जाहि लड़काके देखै लए हम गेल छलियै हँ हाँ। गप सप होइते छलै अतबेमे देखलियै आ कि ओ जे छै से एतबे टा एकटा अहीं जकाँ अहीं जकाँ हाइटके हाँ, लड़की हाँ, छलै हाँ, हाँ। तकरा सङ्गे बियाह कऽ कऽ एलै बुझलियै ओ हमरा तऽ देख कऽ अचम्भा भऽ गेल हँ तखन पता चलल जे ई कतहुसँ भगा कऽ आनि कऽ बियाह केने छै चूनापुरके बात कहै छी लड़काके नाम छै चूनालाल ओ चूनालाल नाम छै हँ तऽ हम नहि कहब जे अहीँके कनिया छै कि की हमरे अहाँ कनिया चलि- है जाइ छियै पता करै से अहाँ पता कऽ लियौ से ठीक छै, हम अहाँ जाइ पता छी। कऽ लियौ बहू गे बहू तोरा नियन कोई नहीं बहू गे बहू तोरा नियन कोई नहीं तोहर जे मुँह छौ तोहर जे पैर छौ ओन हमरा भौजैया के मुँहो नहीं गदैया गदैया यह मुँह कान वाली सब दिन कऽ धऽ कऽ खियौलकै कहाँ सुंदर की काम देलकै बहू गे बहू तोरा नियन कोई नहीं हमर बहिन छै सरलाही, एकर घर वाला मिलले सरलाहा। बहू के बहू तोरा नियन कोई नहीं। अपनो तऽ बहू मुँह के। देखबे नहि करै छ जे गोबर के चोत लेखन लगै छ। सुगा के ठोर नियन बहू के छै ठोर, पूरा गोर छै हो, पूरा गोर छै। हमरा बहू सन के कोई नहीं छै, हमर बहू गोर। हमरा बहू सन के कोई नहीं छै, हमर बहू सुंदर। हे हे गे बहू। हाँ, से दाइये लगे है भे किछु आँखि देखल, आँखि आँखि देख उठलैयो। नया नया जे बौ छै ने ताहि के चलते ओ मुकी उठल है, यहाँ ती धो लेने हमरा भैया के। हमर बहू भेलै नंगटिनिया, हम तऽ नंगटी नचबै ना। हमर बहू भेलै नंगटिनिया, हम तऽ नंगटी नचबै ना। सर ले जा भैया गे। गे तोरा सबके किया आँती उठि गेलौ? हमरा बहू के देखते माता झरक पड़ै हौ, तोरा सबके झरक पड़ै हौ। हमरा सबके किया झरक पड़त? हमरा सबके मुँह नहि आँय कि सियाना चुना लाल है रे। गिदा गिदा की केले? के एलै ये भौजी? किया गदा पर छी ये? देखियो न दाइये, दूगो भुटबा भुटिया अपना घर में पहले से छलै, एगो और भुटबा बंठा चले, देखियो न कनी। का चुना लाल, आग फूक देंगे। हमरा बाप के दुकान पर से उठा के आल दिया है, मगर छोड़ेंगे नहीं। क्या बुझ रहा है गे माय गे? कहै छै अंडा दुकान पर से बहू के भगा के लऽ एलै चुना लाल। ये भौजी, कहीं उहे भुटिया तऽ नहीं एकर बौ? ए, हमारे बहू है, धूमधाम से शादी किया है। बोलो लो लो लेके भाई के शादी विवाह किए हैं, हम नहीं के थोड़ा हम किए हैं। दाय के दाय, देखियो बेचारा के आइ उठे हिये, कते धूमधाम से शादी बियाह के नहीं आ से अगर भूख लग अहाँ के भेव भऽ गेलै। जल्दी उठा के लाउ, मुँह बता के लाउ, निकाल के घर से। काली केहन लगैया जाइत दै छी पैर पर? आ ये हाँ। ये हमरा एहन लागैया जेना लागैया आइ हम स्वर्ग में सुतल छी, स्वर्ग में। लेकिन सब दिन एके रंग दिन नहीं रहै छै। है चलू उतरू, अहाँ के साई आयल अखन। आइ। चलू। से आए ना। हाँ, एकर से आयल या के माय के बच्ची हन छ हो भैया। आँय, दोसरा के बुआ के उठा के लेला आ छल रे बदल, छल रे बदल। आँय। आइ आइ केकरो से आबै आ केकरो भतार आबै, ओइसे कोनो मतलब नहीं। गे माय गे माय, आयो हमर से आबि गेलै यौ। अरे काहे घबराते हो डार्लिंग, मैं रब से छीन लाऊंगी, तुझे अपना बनाऊंगी। रहेगी सांस जब तक ये नहीं होंगे हम जुदा। यो चलियौ न यौ, एकर सिया आयल है, आवाज दैयौ, हटियौ न, दोसर के बहू लग बहू वाला बनै छै। चलू त गे, चलू त देखियौ त ये! अहाँ के सिया में आवाज भाई, दैयौ। हमरा बहू के कतऽ लऽ जाइ छै? नुनिया तू बहू गए बा गदा, तू भाग गेली। ए सार अंडा वाला, हट हट, तोड़ दिया महकै छौ तू, हटे कर। ए सार, काट देबो हम। के बुझै छी तू रे? अरे साला। बहू हमर आ तोहर बहू छौ रे। तुम्हारा बहू था लेकिन अब नहीं है। हमारा अब बहू मेरा है। बहू है। क्या साबुत है आपको? क्या साबुत है? दोसर के बहू के लऽ कऽ बहू वाला नहि बनियौ, ओकर बहू के लऽ कऽ जाय दियौ। आय कतऽ जाइ, कतऽ जाइ? ए सार करी कब आकार लूट। ए सार, गोली मरबा देबो रे। गोली तऽ के तुमको हम बुझै मार छी देंगे, तू रे? सो दे हम। है जबरदस्ती उठा के लेने हमरा बहू के रे। सिक्सर निकाले रे, निकाले अखन। बाप गलुआ तो शिक्षा रे तू रे। दोसर के जे शिक्षण छियै, दोसर के बहू है, ओकर बहू के अपने कहाँ रखबै? अहाँ केहन छी है? दुकान पर अहाँके हम बैसा देने छलहुँ आ मसाला सब आनै लए चलि गेल छलहुँ आ तब अहाँ भागि गेलियै दोसर संगे। हे ओ हमरा शुरुएसँ बड्ड मानै छलै आ जखने कहै छलै तखने हमरा मोबाइलमे रिचार्ज कऽ दै छलैया, तऽ ताहि दुआरे हम ओकरा जरे चलि गेलियै। चुप रहिए, अपना से आके छोड़ के आ दूसरा से रिचार्ज करा रहा है। अपना घर में देला पाई रुपया ने आ दोसर छोड़ के रिचार्ज करबै छलियै गे? नहि रिचार्ज करबै छलियै आ वएह कऽ के पटिया ले लऽ कऽ भागि गेल बेचारा के बहू के। अरे कोई हमें कुछ कहे लेकिन हम अपना जाने मन से डार्लिंग से जुदा नहीं होंगे, ए, जुदा छोड़े नहीं छोड़े, होंगे। छोड़े, छोड़े। अरे अरे दिल दिया हूँ, जान भी देंगे। ऐ सनम तेरे लिए कुर्बानी देने के लिए तैयार हूँ चुनमुनिया, लेकिन तुमको नहीं छोड़ूंगा। तुमको नहीं छोड़ते के ही नहीं छोड़। ऐ हट के रहो। कैसे हट के रहो रहेंगे? साला, तुम कैसे रहेंगे? हट के रहो। कथी के हल्ला छै? बाड़ी में भिंडी रोपै छलहुँ से भागल एलहुँ हन, हरदम हो हल्ला होइत रहै छै। हे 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 हे, तुमको हट, छोड़ूंगा। हट। तू सब लड़ाई लगबाबै छह तऽ किया ने छोड़ाबै छह? बाबूजी की छोड़े हिनकर बेटा माने तब ना, देखू ना, हे। आई मनसा के बहू के उठा के लऽ कऽ भागि गेल इम्हर हिनकर बेटा। इम्हर इम्हर, कथी बात छै? कथी मामला छै? कह, की बात, की बात छै? कह कह। अरे हम कहै छियन हन। हाँ कह। ई मौगी जे छै से एहि मर्दबा के बाप छै और तेकरा हिनकर बेटा उठा के लऽ के एलै दुकान पर से, अंडा दुकान पर से। ये आपका बहू है? हमारे बहू है। आ इसको लेके ये भाग गया? हाँ हाँ। कुत्ते कमीने टोटे, तुमको अगर भागना ही था तो किसी कुमारी को लेके भागता, बियाहल को लेके भागा रे छोटा। प्यार को जिसको बीमारी लग जाए अब दो बच्चा के मैं भी कुमारी लग जाए। तो तू प्यार दो में- बच्चा के मैं वाली से तू प्रेम कर भी आ बियाह कर भी रो। प्यार में देखे नहीं ये बियाहल है कि कुमारी है। बुझो हम लोग का भाई जाए। आ अहाँ के हम छी, अहाँ के बहुने संभरे है। की कहूँ सर, अंडा के दुकान खोलने छलहुँ पटना में हम, कहियो कोई हम ही बैसै छलहुँ, कहियो कोई एकरा पैसा दै छलियै आ से आपको बेटा बेटा पटिया के लेके भाग गया। बुझक बुझक ई तऽ जुलुम केलकै छोरा, जुलुम केलकै। है अहाँ केहन छी, घरवला के छोड़ि कऽ एकरा साथे चलि एलियै। आँय घरवला अहाँके नहि मानै दनै है? मानै छै। तऽ मानै छै तऽ घरवला के किया छोड़लियै? आँय आ किया हमरा बेटा साथे एलियै? अहाँके हमरा बेटा नीक लगै है? ओहो नीक लागै छै। बुझक अई मौगी के मोबाइल में रिचार्ज पापा हम ही कराते थे। हम पाइ भेजै छलियौ तोरा ओतऽ रहै लए पटना में, आ तू घटना कऽ कऽ मोबाइल रिचार्ज करबै छलही। केकर मोबाइल छलै रे? मोबाइल तो हमको था। मोबाइल अहाँके छलै, रिचार्ज ही करबै छलै हन। अहाँके दिमाग नहि है? मोबाइल रखै के छलै? हैं? आ मोबाइल तो यहाँ राखै छली। मोबाइल एकर छलै, रखै छलै या रिचार्ज ही करै छलै। कनिको फेर एहिमे बहुते उलझन लगल है एहिमे। ए दाइ जो कनि चाय बनेने है, बड़ उलझन छै, फेरा लागल छै। है है अहाँ सुनियौ, सबटा लड़ाई के जड़ि तऽ अहीं छियै भुटिया कहीं के। नहि तऽ अहाँ केकरा साथे रहबै? हमरा बेटा साथे रहबै? हाँ। चल जाओ। तऽ हमरा बेटा साथे रहबै तऽ सएह के नहि ने फोन करबै? ओकरो फोन करबै। हे भगवान, चल जाओ अपना सैनुंग जाओ। आब ई कहू जे अहाँ सैनुंग रहबै तऽ हमरा बेटा के फोन नहि ने करबै? कहियो कहियो कऽ देबै। हे भगवान, ये कनिया पुछियो नहीं केकरा साथे रहते, हमरा बेटा साथे कि अपना सैन साथे? ये अहाँ दुनू में से केकरो एक के साथे रहू ना। आ तऽ हम सएह जरे रहबै, लेकिन ओकरा कहियो कहियो फोन कऽ देबै। हे तो जब सैन भगवान, साथे रहबै तऽ जब सैन साथे रहबै तऽ एकरा कथी लए फोन करबै? ई के लगैया खोल ने पाग। बियाह टूटि गेलो रे, बियाह टूटि गेलो। एहन बियाह केला जे टूटि गेलो बीचे में। आप सुनिए, हाँ, क्या आपका बहु बहसा हुआ है। देखिए औरत जो होती है घर की इज्जत होती है, इसीलिए आप इसको घर में रखिए। आप अंडा के दुकान पर इसको रख दिए थे और वहीं जाके परक गया, इससे बात विचार चल गया तब ना भाग गया। से तो सही में कहते हैं आप, मगर घरे पर हम रखेंगे। आप इसको घरे पे रखिएगा, दुकान पर नहीं रखेंगे। दुकान पे नहीं बैठाइएगा, ले जाइए। हाँ, चुनमुनिया बाप के एको बेर कहली पापा, एको चुनमुनिया चुनमुनिया बहू ले जाओ, जान दऽ रहल है। चलिए। जाओ ल ल जाओ। ये बहू गे। देखै छह कनिया, देखै छह माय जे एकर मरलै ते एते आहि नहि अबै छलै एतऽ एकरा, जते एकरा बहु ले आहि अबै छै। देखब ने गला फाड़ि कऽ जे कनि रहल यऽ, हैं गला फाड़ि कऽ दादी केना हेरा रे गेलै। कनिए, केना रे देखै छह? कनिए? आय, माय मरल छलै तऽ गाँव घर के मौगी सब कहलकै बौआ नहि कर, माय के बदला माय एबो। अखन बहू हमरा छोड़ के चलि गेलै, एको बेर बहू जहिया कहतै जे बौआ बहू के बदला बहू आबो। भाग जा कि बजरा खसा देबै चूल्हे न मच्छर कम धो देबै। हमरा कथी के कह कह। बुझक बुझक जे छै छोरा के भेजलियै पटना, घटना कऽ कऽ चलि एलै। पुरान लोग सही में कहलकै कि छोरा के पकायल बड़ या छौरी के कचहरी कहियो ज्यादा दिन तक नहि चलै छै। देखलियै छोरा कते भारी गलती केलकै, बियाहल मौगी के उठा कऽ लऽ एलै। अहाँ सब एहन गलती कखनो नहि करब।